हमर रचित एकटा कविता अछि जीवैत छह। कविता छै जीवैत छह, केहन जीवन जीवैत छह हौ, केहन जीवन जीवैत छह। ट्रेनमे दौड़ नामक रेस लगा कऽ अंठिया असाम भागैत छह। रुपैआ कौड़ी कमा लुटा कऽ बहरिया गाम घुमि आबै छह। गाम समाज असौरा अङ्गनासँ बुढ़िया धुरखुर कानि रहल, मिसिया बिसरैत लाज नहि आबै छ हौ, केहन जीवन जीवैत छ। मातृत्व प्रधान, मातृत्व प्रधान जन्मभूमि सीता जानकी पुत्र कहाबैत छ। बाबा विद्यापति मंडन अयाची मैथिली गान कहाँ गाबै छ। मान सम्मान संस्कृति लुटा कऽ कोना ठहक्का लगाबै छ। कहाँ के जनमल कहाँ बसै छ, कहाँ के जनमल कहाँ बसै छ। पेट भरै लए घेंट कटै छ हौ, केहन जीवन जीवैत छ हौ, केहन जीवन जीवैत छ। भोरक रंग सँ गोधुली बेला धरि, भोरक रंगसँ गोधुली बेला धरि टुकुर टुकुर ताकैत छ। पलायनक भट्ठी रोग बनल थिक, तिनका चिन्ता नहि जताबै छ। धुआँ भेल धुंध, धुआँ भेल धुंध, धुंधला तस्वीर मोनक भ्रम नहि मिटाबै छ। प्रांजल मातृभाषा, प्रांजल मातृभाषा मधुर मैथिली सदिखन हिंदी बड़बड़ाबैत छ हौ, केहन जीवन जीवैत छ हौ, केहन जीवन जीवैत छ। ई हमर कविता अछि आओर आशा करै छी अहाँके सुन्दर लागत। ई हमर अपन कविता अइ आओर हम अपन शब्द देलहुँ हेँ। आशा अछि जे अहाँके नीक लागत। जेहन लागए जरूर अपन प्रतिक्रिया देब। बहुत बहुत धन्यवाद।